मैया कतऽ सुतल छी कोन सदन बन झाड़ी में हम छी दुखक पेटारी में ना मैया कतऽ सुतल छी कोन सदन बन झाड़ी में हम छी दुखक पेटारी में ना हम छी बल बुद्धि विद्याहीन हमरा सनक कियो ने दीन हम छी बल बुद्धि विद्याहीन हमरा सनक कियो ने दीन मैया किया फसेलौं दुनियादारी में हम छी दुखक पेटारी में ना मैया कता सुतल छी कोन सदन बन झाड़ी में हम छी दुखक पेटारी में ना पियार अचरी बिसहर नामी नामी केस बिसहर नामी नामी केस राम घुमाई तबै बिसहर तीरहु तदे राम घुमाई तबै बिसहर तीरहु तदेश पियार अचरी बिसहर नामी नामी केस बिसम घुमाई तबै बिसहर तीरहु तदेश राम घुमाई तबै बिसहर तीरहु तदेश तोहरो सिंगार बिसहर लाबार दूध बिसहर लाबार दूध राम हमरो सिंगार बिसहर गोदी भारी पूत राम हमरो सिंगार बिसहर गोदी भारी पूत यौ बाबा मिथिलावासी डूबि रहल यऽ अबियौ ने मिथिला के बचबियौ ने ना यौ बाबा मिथिलावासी डूबि रहल यऽ अबियौ ने मिथिला के बचबियौ ने ना जखने टूटल कमला बलान गामक गाम लगे सुनसान जखने टूटल कमला बलान गामक गाम लगे सुनसान बाबा धिया पुता सब बिलटि रहल छै अबियौ ने मिथिला के बचबियौ ने ना यौ बाबा मिथिलावासी डूबि रहल यऽ अबियौ। जय मिथिला, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि के स्वागत कर रहल छी एखन सिद्धेश्वर नाथ महादेव विशौल टटवारसँ दरभंगा जिला के मणिगाछी प्रखंड के अंतर्गत अबैत छै और एखन हमरा सब मधुश्रावणी पाबनि के लऽ कऽ विभिन्न जगह कोशिश हमरा सबके रहत जे मिथिलाके जतेक बेसीसँ बेसी जिला होइ ताहि जिलामे जाइ आओर ओहिठुनका जे पबनैतिन सब छथि, जे नवविवाहिता सब छथि, तिनका सब सङ्गे बात करी आओर जे खाँटी पाबनि छै मिथिलाके, खास कऽ जे ब्राह्मण, कैस्त, सोनार आओर देव, पछिला वीडियोमे देवके विषयमे कहने छलहुँ हेँ, तऽ राजविराजमे जे छै से किछु देव सब छथि जे कैस्तसँ फराक छथि, तऽ चारि जे जाति छथि ताहिमे एहि पाबनिके मनायल जाइ छै बड़ा श्रद्धासँ, बड़ा हर्षोल्लाससँ जे छै से एहि पाबनिके मनायल जाइत छै। आओर खास कऽ जे 15 दिनका एकटा अनुष्ठान छै नवविवाहिता सभक लेल, जाहिमे अपन सुहागक दीर्घकाल तकके कामना करैत जे अपन पतिदेव छथिन तिनकर दीर्घायु होयबाक कामना कयल जाइत छै। एकटा नमहर तपस्यासँ गुजरि कऽ जे छै से मधुश्रावणीके दिन टेमी दगलाके बाद एहि व्रतके अनुष्ठानके अन्त होइत छै। बहुत रास बदलाव समयके सङ्ग जे छै से हर किछुमे होइत छै आओर तहिना जे छै से एहि जे पूजा छै तकर विधानमे तऽ नहि, लेकिन एकर स्वरूपमे जे छै से समयके सङ्ग किछु बदलाव अवश्य भेलैक अछि। हालाँकि किछु बदलाव जे छै से समयके सङ्ग हेबाक चाही, मुदा मूल स्वरूपके सङ्गे जे छै से छेड़छाड़ नहि होइ। बहुत रास पबनैतिन सब छथि, हिनका सबसँ जे छै से किछु बातचीत करबनि आओर वएह सवाल जे बेर बेर हमरा सब एहि दुआरे पूछैत छी जाहिपर साल दर साल घोल फचक्का होइत छै, जाहिपर बातचीत होइत छै। हालाँकि ओ सवाल संक्षेपमे राखब, लेकिन बेसी हिनका सबसँ दोसर दोसर चीज जे छै से। की नाम अइ अहाँके? भारती कुमारी। भारती कुमारी। तऽ कहियासँ एकर शुरुआत होइ छै जे मधुर फुललोढ़ी अहाँ सब करै छियै, कहियासँ शुरू होइ छै? ई जे नवविवाहित रहै छथिन से अपन विवाहके बाद जे पहिला श्रावण मास आबै छै ओहिमे ई पूजा कयल जाइ छनि बिसहरिके। ई पूजाके कहब करबाक ई मतलब ई छै जे अपन पतिके दीर्घ आयुके कामनाके लेल ई पूजा बहुत विधि विधानसँ कयल जाइत अछि। ई पाबनि सिर्फ अपन मिथिलेटामे होइत अछि, ताहिके लेल ई बहुत प्रसिद्ध अछि। बहुत विधि विधानसँ ई पूजा अपना सबके मनाओल जाइत अछि आओर बहुते एकरा नीकसँ आओर बहुत कठिन परिश्रम कऽ कऽ जे छै से ई मिथिलामे ई पाबनि होइत अछि। तऽ की सब एकर विधि विधान की छै? बड़ा बढ़िआँ अहाँ व्याख्यान देलियै, तऽ हम चाहब जे कनि क्वेश्चनके आओर हमरा सब नमहर करी। की सब एहिमे जे पबनैतिन जे नवविवाहिता छथि, जे पञ्चमीसँ पञ्चमीके एक दिन पहिलेसँ फूल लोढ़िकऽ जे एकर शुरुआत होइत छै, तऽ की केना विधान छै एकरा विषयमे हम जानऽ चाहब। पञ्चमीसँ एक दिन पहिले जे नवविवाहित छथिन जे ई पाबनि पूजथिन मधुश्रावणी, से पञ्चमीसँ एक दिन पहिले नहा कऽ खाइ छथिन अरबा अरबाइन जकरा कहल जाइ छै अपना सबमे, तऽ ओ अरबा अरबाइन ओहि दिना करै छथिन, नहा कऽ खाइ छथिन आओर अगिला दिन से पञ्चमी पाबनि पूजै छथिन आ मधुश्रावणी दिन तक ई 14-15 दिनक ई से पाबनि होइत अछि जाहिमे फूल लोढ़ल जाइत अछि। भोरके जे छै से बिसहरिके पाबनि होइ छनि, सब दिन अलग अलग कथा होइ छै ओकर, से सुनै छथि आओर पाबनि पूजै छथि आओर साँझके जे छै से फूल लोढ़ै छथि। हमसब मन्दिरके अपन ई शिव मन्दिर जे छथि सिद्धेश्वर नाथ, ओतऽ हमसब आबै छी रोज साँझके आओर फूल सजाकऽ हुनका आगाँमे राखै छी आओर इएह कार्यक्रम जे छै से 14-15 दिन चलै छै। अहाँके की नाम अइ? महारानी कुमारी। तऽ कतेक कठिनगर कतेक भिरहगर लगैत छै जे 15 दिनका अनुष्ठान तपस्या छै, कतेक भिरहगर लगैत छै? बड़ कठिन छै। हम कनि जोरसँ बजियौ, किएकि जोरसँ बजबै तखने लोकमे आवाज जेतै। बड़ कठिन छै आओर फिर कनि कठिन लोक करऽ पड़ै छै आओर हमसब मतलब खुशी खुशी करै छी ई सब अपन। की की एहिमे की सब नियम की सबके पालन कयल जाइत छै? समयके सङ्ग तऽ किछु ने किछु चीजके बदलाव सेहो भेलै, तऽ आब जे छै से एखन कोन तरहे अहाँ सब करैत छियै पूजा? फूल सब अनै छी, सब मतलब पत्ता सब जूही सब जाही सब तोड़ि कऽ अनै छी, ओकरा सजबै छी, फेर वएह सजा कऽ बासी फूल जे होइ छनि से विषहारा पर चढ़ै छनि आओर वएहसँ हमसब पूजा करै छी। किया कयल जाइत छै ई पूजा? पतिके आयुके लेल, लम्बी आयुके लेल। दीर्घायुके लेल। की नाम अइ अहाँके? नेहा कुमारी। कुमारी। तऽ एहिमे बहुत रास एहनो तरहक बातचीत अबै छै जे जे टेमी दगैवला जे विध छै तकरा बन्द कऽ देबाक चाही। समय दर समय किछु पुरुष आ किछु महिला सब सेहो एकर बेड़ा पान उठेने रहै छथिन जे नहि ई बढ़िआँ नहि छै। तऽ अहाँके की लगैए जे ई जे परम्परा आबि रहल छै तकरा एहिना चलैत रहऽ देबाक चाही कि एकरामे किछु बदलाव होइ? नहि नहि, एनाही चलऽ देबाक चाही। तऽ तहन फेर हुनका सबके मोनमे एहन एहन तरहक बात किया, जिनका दगनिया भऽ गेल छनि से आब जेना लगै छै जे ओ आब ककरो दगहे नहि देथिन, तऽ हुनका सभक मोनमे जे एहन एहन बात अबैत छनि तिनका सबके की कहऽ चाहबनि? से गलत आबै छनि। कोन तरहे जे छै से की सब विध आओर की सब नियम कयल जाइ छै? नियम वएह जे नमक खाइ छियै हमसब। अहाँ सब नमक? हँ। आओर भोजन तऽ एके टाइम करै? दू टाइम। अच्छा, दुनू टाइम करै छी। चलू, एकटा ई नया चीज एहिठाम भेटल है। बहुत गोटे सम्भवतः जे छै से जे कनेक दिन पूर्व जँ जायब तऽ ताहिठाम जे छै से ई एक एक संझा होइ छलै, अर्थात एके टाइम खायल जाइ छलै, भोजन कयल जाइ छलै आओर अनूना कयल जाइ छलै 15 दिन। लेकिन कहबे केलहुँ हँ जे समयके सङ्ग किछु ने किछु बदलाव जे छै से जरूर एलैए, लेकिन एकर मूल तत्वमे जे छै से बहुत बेसी बदलाव एखनो देखबामे नहि एलैए। स्वरूपमे कनेक जे छै से एम्हर ओम्हरसँ बदलाव जरूर भेलैए। अहाँके की नाम अइ? प्रीति। तऽ केहन लागि रहल अइ मधुश्रावणी? एहि दुआरे जे हमरा लगैए जे जतेक रास नवविवाहिताके पूजा छै ताहिमे एकरा लेल बहुत बेसी एक्साइटमेंट, बहुत बेसी तैयारी होइत रहै छै जे 15 दिन तक चलैवला सबसँ नमहर चलैवला ई पूजा छै, तऽ केहन लागि रहल अइ? हमरा सबके ई पाबनि बहुत बढ़िआँ लागैए। एहिमे हमरा सबके ई उत्साह मिलैए जे मतलब एतेक पाबनि लोढ़ू पूजू, एतेक खुशी मिलैए, सब सङ्गी साथी मिलैए आओर इकट्ठा भेलहुँ, फेरो लोढ़लहुँ, सजेलहुँ, सबसँ बातचीत भेल, फेर अपन घर गेलहुँ, तऽ ई सब हमरा सबके बहुत बढ़िआँ लागैए। बहुत सुन्दर बात एहिमे ई कहलनि हेँ जे एखन तक जतेक जगह हमरा सब रिपोर्टिंग केलहुँ हेँ ताहिमे एकटा समता भाव जे छै, समाजके जे जुड़ाव छै, देखियौ एकर वैज्ञानिक कारण जे रहल होइ तकरा पर विश्लेषण या ओकरा पर आलोचना तऽ हेबे करतै, मुदा एकटा बहुत सुन्दर चीज कहलनि हेँ जे सामूहिक एकटा जे छै से जुटानी होइत छै। मधुश्रावणीके विषयमे एकटा चीज हम ई कहै छी जे एक दिस जे छै से जेंडर इक्वालिटीके बात होइ छै, अर्थात लैंगिक समानताके बात होइ छै, आओर हमर जे समाज, ओहि समाजमे जे जतेक पबनैतिन सब छथि हिनका सभक जे पुरोहित रहैत छथिन सेहो केओ महिले रहैत छथिन। जँ पुरुष लोकनि दनान पर, दरबज्जा पर या चौपाल पर, जकरा कहै छियै दोसर दोसर जगह पर चौपाल, अगर ओ सब एकत्रित होइत छथि तऽ महिलोके एकत्रित करबाक, हुनको समवेत हेबाक जे छै से एकटा अवसर एहन एहन तरहक पाबनिमे दैत छै, भेटैत छै, जाहिमे ईसब अपन सखी बहिनपाके सङ्गे मिलैत विशुद्ध रूपसँ जे छै से हिनका सभक मोनके जे नीक बेजाय बात होइन से होइ, गीत सङ्गीत होइ, जाहिमे अपन संस्कृति होइ, तकरा बाद जे छै से पबनैतिन तक कहबे केलहुँ हेँ जे ओहो महिले रहैत छथिन। तऽ ई जे लैङ्गिक समानताके बात छै तहो दृष्टिए देखू जे हमरा सब आम भारतसँ कतेक आगाँ छी। आओर की सब होइ छै? टेमी दगैवला जे चीज छै तकरा केना देख रहल छी, सही छै वा एहिमे किछु बदलाव हेबाक चाही? हमर अनुसार तऽ सही छै, कियाकि ई जे पहिले पूर्वजसँ भऽ एलै हँ ओ भेनाइ सही रहै छै। एहिमे कोनो बदलाव नहि? बिल्कुल नहि। तऽ देखियौ जे यंगस्टर सब छै, जे नवतुरिया सब छै, जे जिन जे सब खास कऽ नवतुरिया सेहो छथि जे बहुत रास चेंजेस देखलखिन हेँ, ग्लोबलाइजेशनमे जीव रहल छथि, मोबाइलके मादे जे छै से पूरा देश दुनिआँमे अपना आपके सङ्गसँ सङ्ग जे छै से डेगसँ डेग मिलाबैत लऽ कऽ जा रहल छै, तकरा बावजूद जे छै से जँ ईसब एतेक व्यापक रूपे कहै छै जे नहि हमरा सभक जे कल्चर, जे कस्टम, जे संस्कृति छै ओकरा ओहिना अनवरत रूपसँ जे छै से जीवन्त रहऽ देबाक चाही, तऽ हमरा लगैए जे हमरा सब सन आदमी या किछु जे सोकॉल्ड लोक छथि जे एहिपर घोल फचक्का करै छथि तिनका सभक कोनो अधिकार नहि छनि। हँ, समयके सङ्ग जे छै से चीजमे शोध होइ, विश्लेषण होइ, ओकरा चीरफाड़ कयल जाय, मुदा अन्तिम निर्णय जे छै से हिनके लोकनिपर छोड़ि देल जाय जे ई सब जे चीज एक्सेप्ट कऽ रहल छथि, अबैवला पीढ़ी जे अगर एक्सेप्ट कऽ रहल छै तऽ तकरा पर जवाब दही या फेर जबरदस्ती कोनो जवाबदेही देबाक जरूरत नहि छै। अहाँके की नाम अइ? जूली कुमारी। जूली कुमारी, केहन लगैए ई पूजा? कारण एहि दुआरे जे बड़ा नियम निष्ठासँ अहाँ सब करैत छी आओर लगैए जे ई परम्पराके एहिना सुचारू रहऽ देबाक चाही? जरूर रहबा देब, बहुत नीक लागत। तऽ किया एतेक तन मनसँ जे छै से मैथिलानी सब खास कऽ जे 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 वर्गमे ई पूजा पाठ कयल जाइत छै एतेक निष्ठा, एतेक 15 दिनका तपस्या किया करैत छथिन? ई सबसँ सबसँ मे भेँट भेल, सबसँ मिलान भेल, ओकर बाद विषहाराके पूजा भेलनि आओर खुशी भेटल, सब सङ्गी साथीसँ मिललनि, अपन घर अङ्गना अपन परम्पराके देखलथि, तऽ ई सबसँ खुशी भेटैए। ताहि दुआरे पूजा पतिके लेल राखल जाइ छथि, 15 दिन नियम निष्ठासँ कयल जाइ छथि। कतेक आदमी गोटा अनून रखलथि हन, कतेक गोटा बहुत नियमसँ करै छथि, हमसब अनूने करै छी आओर पतिके ओ दीर्घायुके लेल कयल जाइ छनि आओर इएह जे कि पतिके अथी हेतनि, इएह सब। देख सकै छियै जे ई जे एकेटा समूहमे बहुत गोटा एहनो छथि जे किछु बदलाव सेहो कयलनि हेँ आओर किछु गोटा एहनो छथि जे एखनो ओहि कस्टमके जे छै से उएह हिसाबसँ पूजि रहल छथि। तऽ ई ठीक छै, ई बहुत बेसी जोर जबरदस्ती नहि हेबाक चाही, जिनका जे स्वेच्छा छनि, जे इच्छा छनि ताहि हिसाबसँ ओ काज होइत रहबाक चाही। लेकिन सबसँ बड़का ई बात छै जे एको गोटा कमसँ कम ई नहि कहि रहल छथि जे एहिमे कोनो बदलाव होइ। अहाँ भोरमे कए बजे उठै छियै फूल लोढ़ैके लेल? 4 बजे तक उठि जाइ छियै। हँ। तऽ असगरे जाइ छियै कि औरो लोक सब रहै छै? नहि नहि, आओर सङ्गी सब रहै छथिन, हुनका सब सङ्गे गेलहुँ, फूल तोड़िके अनलहुँ, फेर विषहाराके नहेलहुँ तऽ विषहाराके पूजा केलहुँ। फेर शाममे करीब 3 बजे तकमे से मन्दिर एलहुँ, फेर फूल तूल लोढ़लहुँ, कनि काल गीत तीत गेलहुँ, फेर अपन से घर गेलहुँ। फेर नहा खेलहुँ, मतलब सूर्य अस्तसँ पहिले खा लेलहुँ खाना। ओकर बाद पानि तानि सब अगर भऽ सकैए तऽ नहि पीलहुँ, अगर भऽ सकैए तऽ पीलो पियो जाइ छै बस। तऽ मोनमे डर छै जे टेमी डगेतै तऽ फेर? नहि नहि, ओकर डर तऽ एखन तऽ नहि भऽ रहल छै, मगर ओहि कला जे हवे, मगर एखन एखन डर नहि भऽ रहल छनि। तऽ कुल मिला कऽ बात उएह छै जे ई खूबसूरती छै आओर हमरा सभक जे ई अनुष्ठान अइ, हमहूँ सब जे संकल्पके लऽ कऽ निकललहुँ हेँ जे ई यात्राके अनवरत अलग अलग जगहपर लऽ कऽ गेनाइ, एहि दुआरे जे सवाल ओतबे छै, व्याख्या हमसब ओतबे कऽ सकैत छी। जगह नया भऽ सकैत छै, लोक नया भऽ सकैत छथि, लेकिन फुलडाली ओहिना सजल हेतै, रङ्ग बिरहीके कपड़ा ओहिना हेतै, चाहे ओ गाँव अलग होइ, पंचायत अलग होइ, जिला अलग होइ, लेकिन पाबनिके जे खूबसूरती छै, ओकर जे सुन्दरता छै या ओहि सुन्दरताके जे सौन्दर्यता छै, से ओहिना हेतै। साल दर साल नया मैथिलानी अबैत छथि, नया हाथमे ई फुलडाली सजैत छै आओर अपन जे संस्कृति छै से एहिना अनवरत साल दर साल सैकड़ो सालसँ जे छै से एकटा नव सुगन्ध, नव खुशबू जे छै से समाजमे एहिना बिखेर रहल छै आओर ई अबैवला दिनमे एहिना बिखेरैत रहै। जरूरत छै जे समयके सङ्ग सङ्ग जे छै से हमरा सब अपन संस्कृतिके, अपन कलाके, अपन खान पानके दुनिआँके सामनेमे देखबियै। जरूरी नहि छलै जे हमरा सब 10 दिनका ड्राइव चलाबी, अलग अलग जगह पर जाकऽ ई रिपोर्टिंग करी, कारण फेर कहि रहल छी सवाल ओतबे रहतै। लेकिन हमरा सब जे अपन संस्कृति पर या मैथिली बजबामे या मैथिल कहेबामे जे हमरा सबके या किछु गोटाके जे शर्म महसूस होइत छनि, ई हुनका सभक दुआरे जे कमसँ कम एकरो देख कऽ जे छै से आब एहि सोचसँ बाहर निकलू आओर एहि बातके विश्वास राखू जे हमरा अहाँके जे पुरखा छलाह है ओ शायद विज्ञानसँ बेसी सोचैवला छलाह है। अपन संस्कृति, अपन सभ्यता, अपन खान पान, अपन रहन सहन, अपन रीति रिवाज, यकीन मानू पूरा विश्वमे ककरोसँ नीक छै। ई हम ऑन कैमरा हर बेर कहैत छी आओर अगिला कतेको बेर तक इएह बात कहैत रहब। फेर अगिला कोनो जगह पर एहने मैथिलानी सब, लोक बदलि जेतथि, जगह बदलि जेतै, मुदा ई फुलडाली एहने फुलडालीके संग अगिला अंकमे अपने लोकनि संग उपस्थित हैब। सावन के बूंद झीसी पिया संग खेलब पचीसी ना सखी हे, सावन के बूंद झीसी पिया संग खेलब पचीसी ना। माथ में टीका हाथ में कंगन, माथ में टीका हाथ में कंगन, पतली कमरिया ना सखी है, पतली कमरिया ना सखी है, सावन के बूंद झीसी पिया संग खेलब पचीसी ना सखी, सावन के बूंद झीसी पिया संग खेलब पचीसी ना। हथिया कानों में झुमका, नाक में नथिया, कानों में झुमका, बाली उमरिया ना सखी है, बाली उमरिया ना सखी है, सावन के बूंद झीसी पिया संग खेलब पचीसी ना सखी है, सावन के बूंद झीसी पिया संग खेलब। छी से ना।